रंगदार छियौ रंगदारी करबौ बीच हाईवे पर मारबौ रे। रंगदार छियौ रंगदारी करबौ। कहाँ होती साथ फेर नहीं काटी न पड़बै। रे। हाँ मम्मी। सूट बूट पहन के कतऽ चल ले? अबै छी मम्मी, नहि कतौ जाइ छियै। अरे बा जाइ छै आता में कहै छी कहाँ कतौ जाइ छी? अबै छी आउ। देखै छी मन मर्जी मन मर्जी जहने बाप तेहने बेटा भऽ गेलै। जखनी मन तखनी घर से निकलि जो, जो रंगदारी झाड़िए टोला में जाकऽ। दिल में बसल आहा धड़कन में बसा लिया। डोली। हाँ। कथी ताली थी? नहीं कुछो। कथी फिल्म देखी थी? फिल्म नहीं देखी छियै, कनी एक ठिमा फोन लगा रहल छियै। कता केकरा करै छी? केकरा? बुतोरी के जा न रंग नंबर फोन करै छियै। रंग नंबर केकरा? तब मौसा ला करै छियै। है मौसा ला करै छियै। है जा ना। रे रे रंग नंबर नहीं फोन कर, पुलिस अभी पकड़ के ला जेतौ तोरा। हाँ हेलो। हेलो के? हमरा नहीं चिन्है छियै? अरे सार ई तऽ लड़की बड़ी है। आ कहू ना। हम नहीं चिन्है छी अहाँके। के नाम कहू तऽ? हमर नाम भेल गोली। हम तो की छी लड़की एकदम भोली। भोली लड़की खोजी थी तो हमरा मोबाइल में केला फोन कैले? हमरा से कोन काम है? हम अहाँके बतायब, अहाँ हमरा से भेट सकै छी? बेटा। हाँ। केकरा से भेटेगा जी? ए, दोस्त है। दोस्त है। सर छोरी मुगी के चक्कर में पड़ल छै कि केना? दोस्त ही अंकल, ओना नहीं बाजा ना। तो दोरा दोस्त से हम नहीं कनी एक बात बतिया सकै छियै? दोस्त कनिका दूर। सर छोरी के फोटो लागल रे। ओकर दीदी है। तोरा दोस्त के दीदी? हाँ। तो तोरो दीदीए भेल ना? हाँ। तो यौ केना के कहै छियै? यौ दीदी कहै छियै। दीदी अखन नया स्टाइल है ना? हाँ। ठीक है सर, छोरी तोरी में नहीं लगे सर, हाथे फोन पर बूट आर लगा लीजिए सर, कान में कनौसी सर, कान रंगदार बनै छी तोर मम्मी कहै छै रंगदार बने हमर बेटा। सार पिसा जेबे एक दिना, एना के सार पिसा जेबे सीधे। तोरा सब लोग केना रंगदार बनबो जाना। हाँ। हेलो ए अंकल छलिया, कहू ना हमरा से भेट सकै छियै? कथी भऽ जेतै भेंटे लेबी तऽ? हाँ यौ भेंटब। अच्छा ठीक है, हम अहाँके मोबाइल में फोन करब, जतऽ कहबाब लागी ततऽ चलि आयब। अच्छा ठीक है लू। बजर खस रंगो नंबर से फोन आयल छलै तऽ लड़का कते चिकन से बजै छलै। पाखी पाखी गई। हाँ मम्मी आ छी। कतऽ उड़ जाइ छै तुरन्ते में? कहै छलै गे मम्मी। आँय? एगो ना हमरा रंग नंबर से फोन आयल छलैया आ कथी कहै छलै से मिलाबऽ लागी। रंग नंबर फोन आयल छलै मिलाबे ला कहै छलौ? हाँ। की दिया अपने मने मिलाबे ला कहै छलौ? हाँ फोन कैलकै तब कहलकै। गई तऽ के है नहीं है तऽ केना भेंट करऽ चल जेबै? पागल छै। तऽ नहीं चिन्है छी, जैबी तऽ चिन्ह लेबी ना। नहीं के नहीं जो केहन होतै नहीं होतै गुंडा आवारा कुछ जाने नहीं सुनै छै तले हम भेंट करऽ जाइ छै। चल भीतर। कथी भेलो गे? कथी भेलो? कहाँ कुछ भेलै? तऽ कैला घुंग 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 जाइ छै? छौरी जिद लगैने हबल मेला देख चल ना मम्मी गई। मेला देख? हाँ। ओहि महीना कतऽ मेला लगैया? कत मेला? चौक पर। देखली बा बोले चौक पर लगै है। हमरा नहीं मालूम, अहूँ के मालूम ना, एकरा मालूम रही है। चौक पर केना है मेला? हम कतऽ से अबै छी? चौके पर से अबै छी ने। तो पूछियौ ना ओकरे, हमरा नहीं मालूम रही है। हमरा रहै छी सब सवाल जवाब करैत। कतऽ होएगा? चौके पर जाय वाला छलियै लेकिन नहीं गेलियै, मम्मी कहलकै नहीं जाय ला। झूठ बजला तऽ कहि दे चप्पल उठेबा चपली आ देबो जे कहि दै छी। हैं कहाँ झूठ बजै छियै? जो ने के जो ने घर में तू कथी ला मुंह लगबे लगले? हाँ हाँ हम पागल छी बुझले, बहुत जर गेलो धक कतऽ नीक पिपरा ला छली हम। हैं ए पिपर गाछी ला कथी है? आय ओहे रे डेरा डंडा खसाई ने ये खा लो ना बेरहटिया ये। आइयो कतऽ छी? ओ कहाँ देखाइ छी हमरा? हाँ या आइए छियै या हम अहाँके देख रहल छियै। आउ ने एन्नी हाथ देखाइए। कतऽ या? देख लेली, रुकू अबै छी। आउ ने बैठू ने। कहू आब। कहलियै कथी नाम हबे, केना छी तऽ कोनो दिक्कत तऽ नहि? नहि है कोनो दिक्कत, अहाँ अपन हाल कहू। हमहूँ बड़ निमन छियै। आइयो हमर नंबर अहाँके के देलक? अहाँके नंबर ओहने टिप टाइपके जे लगेली ने तऽ लागि गेल, तऽ अहीं उठा लेली। ए ठीके है। एगो बात कहू? कथी? अहाँ हमरा जोरे प्यार करबै? प्यार? हाँ। प्यार कैला नहि करब, करब की? पीपर ल चैन नहीं रह दैया। धोक झगड़ा भऽ गेला, तास तास खेले चली बज्जर गिरौ धोक धोक हमरा। ये दहिया गए गए डरो भऽ गेल हमरा। तोनी कतऽ बुआइ छौ? कैला कथी भेल ओसे? तोहर बेटुआ परती पर छड़ा से बतियाइ छौ। छड़ा जरे? हाँ छड़ा जेना बतियाइ छौ ओहि परती पर, जहाँ नहीं जावला परती पर। ये दहिया ई हमर बेटी करा जरे बात करऽ लागल। जाइ छी पचकेबै जाइ वन। लू ना तऽ हम जाइ छियै, फोन करब कभी तऽ हम आबि मिलब। होते। जाओ, बाय बाय। Bye bye. ए के ई? हे तो क्या था? के है क्या? ये हमर गर्लफ्रेंड है। चुप ना बाबू हो, इहे इहे छोरा हमरा रॉन्ग नंबर से फोन करै छलै आ कहै छलै मिलै आओ। हैं कथी बुझै छी? कतऽ गा रहा हैं? सरिता टोला। सरिता टोला सर तोरा हम चल तक चल। हैं के है ई? हम नहीं चिन्है छियै छोरा के, फोन कैल के तऽ मान लिअ। अहाँ नहीं चिन्है छियै? ना, रॉन्ग नंबर से फोन कैले छलै हमरा, कते मिलै आओ। ए जथा भाभी फोन लगा के आ तो केकरो कभी मिला। ऐ चल ऐ तोरा कथी बुझै छी? कथी बुझै छी त? कर गा रे। ये घर है के आवे घर है एक कर दिया। कथी बुझै छी? कथी बुझै छी? करे बेटा के मार छथिन, कथी भेलै या? मारबै नहीं, हमरा बेटी के फोन क के चौरी में भेंट घाट करा गेल छला। ऐ कते यत हो गेल एकरा। अपने मने भेंट करला बोला के चल, हिनकर बेटी नहीं मान ले, हिनकर बेटी नहीं बात करके चल। त रॉन्ग नंबर से आके बेटा फोन क के कथी चौरी में आओ ना भेंट हमरा से। रॉन्ग नंबर कल के त यहां के लेवत छहर लटकी चीज से चौरी में चल गेले भेंट त करा। हां अपन गलती गलती है ना, दूसरे गलती गलती है त बेटा के समझावा ने कते यत भ गेल छौ बेटा के। 20 बरस भ गेलै, ओकरा नहीं चाहिए गर्लफ्रेंड, ओकरा नहीं चाहिए बियाह करला लड़की त अपन खोजै है। छोरा जाति कथि करतै? हिनकर बेटी कोन बड़ चिकन है केना फंस गेलै या? त रॉन्ग नंबर कत लगबै छ त कहू सोच विचार के लगे त नहीं नहीं लगै मारल जेतै सोच कहियो। के। रॉन्ग नंबर में था रहै है कि हिनकर बेटी पड़तै कि ओकर बेटी कि ओकर बेटा। अच्छा ठीक है। फोन कर के लड़े लगी। लड़े लगी अइली या। हम ओना ने छोड़बो बेटा के, लागे मोबाइल तोरा मोबाइल में हम भीड़ा नहीं देबो। चल चुपचाप तोरा बेटी के कंट्रोल कर त नहीं त बियाह कर दत नहीं तुरंत उड़हट जा। अहाँ पर ए बेटा वहन के बियाह बात नहीं बाजो, चल वहन बात कर चिकना बात बाजै छी। हमर बेटा त बढ़िया बढ़िया, हमर बेटा बढ़िया। ओही लगी मोबाइल चलबै छी लता, ओही लगी मोबाइल चलबै छी। आय के छलै उ पाखी छलै, बहिन होत रिश्ता में रहे, दिमाग नाम के चीज नहीं है। आय रॉन्ग नंबर लग गया, रॉन्ग नंबर। बियाह करबे करबे त करबे, बियाह घर देखी कर छी नहीं करबा। नहीं करबै। चल दिन सब इहे मोबाइल पढ़ा कहै छी त नहीं रंगदारी था।